हेलो बौआ सब, की हाल अछि? एकदम फाइन, मस्त। अहाँ सब तऽ एकदम बुधियार जकाँ आप सुनै छी, हमरा पता लागल अइ। आइ हम एकटा फेर नव खिस्सा लऽ कऽ अनलहुँ हेँ, सुनबै ने? अहाँ सब तैयार छियै? हमरा पता अइ अहाँ सब तैयार छियै। तऽ चलू अपना सब ई खिस्सा सुनै छी। लेकिन ओहिसँ पहिले पिछला खिस्सामे याद अछि हम एकटा सवाल पूछने छलहुँ हेँ? पिछला खिस्सामे हम एकटा सवाल पूछने रही, गधा कथीके भीतर नुकायल रहै, ओकरा ऊपरसँ की उड़ा देने रहै धोबी? हमरा बहुत रास जवाब भेटल। तऽ चलू सुनि लै छी बौआ सब कतऽ कतऽसँ अपना सबके जवाब पठेलखिन हेँ। Thank you. हम छी असीम नोएडासँ। आगे खिस्सा के जवाब अछि जे हैया ओ गधाके हैया टाइगर के छाप लगा देने छलैया। सौम्या मौसी गोर लागै छी। हम बाजै छी गुड़गाँवसँ विनय कुमार। गधा के ऊपर मे बाघ के खाल लागल रहे। Thank you बौआ सब, अहाँ सब बहुत ध्यानसँ खिस्सा सुनै छी, ताहि लेल तऽ हम अहाँ सब लेल एते औरो खिस्सा सब लऽ कऽ अनै छी। तऽ चलू आइके खिस्सा अपना सब शुरू करू। चलू, आइके खिस्सा बहुत मजेदार छै और बहुत बढ़िया छै। आइके खिस्साके नाम छै बकबक कछुआ। कछुआ की करै छै? बक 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 बक, से खिस्साके नाम छै। यानी जे बड्ड बजैत रहै छै तकरा कहै छै बक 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 बक। बातूनी कखनो काल कहै छै, इंग्लिशमे टॉकेटिव कहै छै, जे बड्ड बाजै छै। तऽ चलू आइ अपना सब बक बक कछुआके सुनै छी। एकटा पोखरि छलै, ओहिमे बड्ड सुन्दर ओ पोखरि छलै। ओहिमे खूब सुन्दर पानि, साफ पानि रहै छलैए आ पोखरिके चारू बगल हरियर हरियर गाछ पात लागल छलैए। बहुत सुन्दर ओ पोखरि जे देखतियै तऽ बड्ड सुन्दर ओ पोखरि लगै छलैए। पोखरिके लोक पॉन्डो कहै छै, कतहु कतहु झील सेहो कहै छै, लेक। ओ पोखरिमे दूटा हंस रहै छलै। अहाँ सब हंस देखने छियै? हंस अहाँ सब देखने हेबै कतहु, अहाँ सब पार्क तार्कमे या कोनो तालाबमे पोखरि दिस गेल हेबै ने तऽ देखने हेबै। स्वान सेहो कहै छै हंसके। की कहै छै? स्वान। हंस, दूटा हंस जे रहै आर एकटा टर्टल माने एकटा कछुआ ओहि पोखरिमे रहै छलै। तीनू बेस्ट फ्रेंड्स रहै, खूब बढ़िआँ दोस्ती छलैए तीनूके। ओ बेसी काल अपन समय तीनूटा ओतहिए कटै छलै। तीनूटा अपन एहि दिस एहि पारसँ ओहि पार तैरैत रहै छलै, ओहि पारसँ ओहि पार तैरैत रहै छलै। आ जखन तीनू नहि तैरतै तऽ खूब रास खिस्सा एक दोसराके सुनबैत रहितै आर हँसैत रहितै। खूब बढ़िआँ दोस्ती रहै ओकरा सबके। तऽ कखनो पोखरिके खिस्सा सुनबितै, तऽ कखनो जङ्गलके खिस्सा एक दोसराके सुनबैत रहितै। फेर कखनो जङ्गलमे ई गाछ कखन भेलै, ओहि जङ्गलमे कोन जानवर रहै, सबके खिस्सा सब ओसब सुनबैत रहै छलै। एहि तीनूमे सबसँ जे बड्ड बजै छलैए से के छलैए? ओ कछुआ। ओकरा बजनाइ बड्ड नीक लगै छलै। ओ दिन भरि दिन भरि ओ बजैत रहै छलैए। भरि दिन ओकरा बड्ड गप रहै छलैए। बड़बड़ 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 करैत रहै छलै। ओकरा बड्ड नीक लगै छलैए गप केनाइ, ओकरा बहुत नीक लगै छलैए। एक बेर की भेलै, एक साल की भेलै, ओहि जङ्गलमे पानिए नहि भेलै। ओ जे खूब सुन्दर जे ओ पोखरि रहै ने, तालाब, ओ जे घर रहै बहुत टर्टल आर ओ स्वानके, ओ धीरे धीरे की भऽ गेलै, ओ सुखाए लगलै। आब ओ दुनू हंस आर ओ कछुआ जे रहै से बहुत चिन्तित भऽ गेल, चिन्तामे आबि गेल। सुखा जेतै ओ सबटा ओकर पानि तऽ ओ सब कतऽ रहत? तऽ एकटा ओहिमे सँ हंस कहलकै कि अपना सबके ई पोखरि छोड़िकऽ दोसर जगह चलि जेबाक चाही, कियाकि ई तऽ सुखा रहल अछि, एहिमे तऽ आब पानिओ नहि अछि, अपना सब केना खायब, केना रहब? तऽ सब कहलकै हँ ई बात तऽ एकदम सही कहि रहल अइ। लेकिन कछुआ जे रहै ओ चुपचाप एकर सबके बात सुनै छलै आ बड्ड उदास छलै आ ओकर आँखिसँ बड़का बड़का नोर जे छै ढप ढप खसै छलैए। ओ कहलकै कछुआ, लेकिन हम ई पोखरि छोड़ि कऽ केना जायब? हमरा तऽ उड़ो नहि अबैए, हम केना उड़ि कऽ जा सकै छी? आर हम तऽ एतेक धीरे धीरे चलै छी कि हम तऽ कोनो दोसर जङ्गलो नहि जा सकै छी, दोसर पोखरो नहि हम जा सकै छी, हम केना रहब? तऽ दुनू तऽ ओ दुनू हंस कहलकै, हँ ई बात तऽ सही छै, कोनो तऽ उपाय एकर निकालऽ पड़त, कोनो रास्ता निकालऽ पड़त। ओसब एक जगह बैसल आ ओसब बैस कऽ सोचऽ लागल, सोचऽ लागल, खूब सोचलक। ताबतमे कनिये देर बाद ओहिमे सँ एकटा हंसके एकटा आइडिया अयलनि। ओ कहलकै, देखू हमसब तऽ दू गोटा छी, हमसब अपना चोँचमे एकटा बड़का टाके डण्डा पकड़ने रहब। हमसब दुनू गोटा दुनू दिससँ चोँचमे ओ डण्डा पकड़ि लेब आर कछुआ की करता, अपन दाँतसँ बीचमे ई डण्डाके पकड़ि लेता, खूब जोरसँ पकड़ने रहता डण्डा, दाँतसँ डण्डा पकड़ि कऽ लटकि जेता आर हमसब अपन उड़ऽ लागब तऽ इहो हमरा सब सङ्गे उड़ऽ लगता आ तीनू गोटा सङ्गे सङ्गे नवका लग नवका पोखरि पर पहुँच जायब अपना सब। दोसर हंस कहलकै, वाह ई तऽ बहुत ब्रिलियंट आइडिया अइ, बहुत ग्रेट आइडिया अछि। आर ओकर बाद ई तीनूटा तैयार भऽ गेल उड़ै लेल। आर ओ कछुआके सेहो कनि एक्साइटमेंट भऽ गेलै, बाप रे ओ तऽ आइ तक कहियो उड़ने नहि रहए, आब ओहो उड़ि कऽ जायत। ओ एकदम सोचने नहि रहए, बाप रे ऊपरसँ आकाशमे उड़ब, आसमानमे उड़ब तऽ नीचाँ केहन लगै छै। ओ बहुत एक्साइटेड भऽ गेलै, ओ बहुत मजा एतै, हम उड़ि कऽ जायब, उड़ि कऽ जायब। ओ सोचऽ लागल, वाह अखन तकमे कोनो कछुआ आइ तक नहि उड़ल रहै, हमहीँ टा एकटा उड़ैवला कछुआ बनब। बाप रे हम कतेक गोटाके ई खिस्सा सुनेबै, हमरा तऽ बहुत गोटाके ई बात शेयर करैके रहत कि देखियौ ई तऽ उड़ैवला कछुआ छी, हम आब उड़ैवला कछुआ बनि गेलहुँ। जङ्गल सबमे ई बात फैल जेतै। सोचऽ लागल कछुआ, खूब सोचऽ लागल ई सब। एक दिन ओसब निर्णय केलक तीनू गोटा कि आइ अपना सब उड़ि चलै छी, आइ अपना सब दोसर जङ्गल उड़ि चलै छी, ई पोखरि छोड़ि दै छै। ओ हंस सब एकटा बड़का टाके डण्डा लेने आयल रहए, खूब मजबूत डण्डा लेने आयल रहए आर ओकरा कहलकै कछुआके, एकरा दाँतसँ बीचसँ मजबूतीसँ पकड़ब, छोड़ि नहि देबै एकरा, आर हमसब अपन चोँचसँ सेहो एकरा जोरसँ पकड़ने रहब। आ दुनू हंसके बौआ यौ, बौआ सब यौ, पता रहए कि बहुत बाजै छै, बक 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 बड़बड़ बड़बड़ करैत रहै छै। दुनू हंस कहलकै कछुआके, ध्यान ओकरा ओकरा दुनूके पता रहै कि बहुत बड़बड़ करैए, तऽ ओकरा कहि देलकै पहिलेसँ कि सुनू कछुआ, किछो भऽ जायत, किछो मतलब किछो भऽ जायत, अहाँ अपन मुँह नहि खोलब, नहि तऽ नीचाँ खसि पड़ब। अहाँ तऽ मुँहसँ स्टिक पकड़ने रहब ने ई डण्डा, अहाँ एको रत्ती मुँह खोलब तऽ नीचाँ खसि पड़ब, एको रत्ती मुँह नहि खोलब, हमसब बहुत ऊँचाइमे उड़बै, ई डण्डाके मजबूतीसँ अपन दाँतसँ पकड़ने रहब। कछुआके भेलै, देखियौ तऽ ई सब नहि बुझैए कि हम ई बातो नहि बुझबै, आब तऽ हम कनि बुधियार समझदार भऽ गेलहुँ हेँ। ओ कहलकै, हँ हँ ई कहैवला बात भेलै, हम बहुत मजबूतीसँ पकड़ने रहौँ। ओ दोसर हंस कहलकै, नहि नहि हमसब से नहि कहलहुँ, हमरा सबके ई पता अछि कि अहाँ बजै बड्ड छी आर अहाँ खूब एतेक बड़बड़ बड़बड़ करैत रहै छी, जखन कि अहाँके केओ सुनैओवला नहि रहैए, अहाँ तखनो बड़बड़ करैत रहै छी, अहाँ अपने आपमे बड़बड़ करैत रहै छी। तैँ हमसब कहलहुँ कि ध्यान राखब ई बातके, मुँह खोलिकऽ बाजऽ नहि लागब। तऽ कहलकै, हँ हँ हम पूरा ध्यान राखब, तऽ हम तऽ बहुत समझदार छी। ई सब विदा भेल, उड़नाइ शुरू कर, फेर धीरे धीरे उड़ऽ लागल ताकि अपन नव पोखरि दिस पहुँच जाइ जल्दीसँ। आर ओ कछुआके मजा आबि रहल छलै, ओ लटकल रहए, ओ मुँह दाँतसँ ओ डण्डाके मुँहमे दबेने, आ ओकरा खूब मजा आबि रहल छलै। ओ आइ तक एते ऊँचपर देखनहे नहि रहै, ऊँच ऊँचपर देखलकै, वाह कतेक सुन्दर ऊपर आसमान छै, नीचाँ जङ्गल छै, पहाड़ छै, कतेक नीक लागि रहल छलै। ओ कतेक सुन्दर जा रहल छलै, ओ एकदम गाछ सबके ऊपरमे उड़ि रहल छलै, ओकरा बहुत मजा आबि रहल छलै। जतेक चिड़िया सब ओहि आकाशमे उड़ि रहल छलै से सब देखऽ लगलै। अरे वाह, ई तऽ उड़ैवला कछुआ अइ, अरे वाह उड़ैवला कछुआ अइ, सब आपसमे बाजऽ लगलै। चिड़िया सब जे देखै छलैया चिड़िया सब से सब ओकरा देख से सब बाजि रहल छलैया। फेर ओ देखलकै नीचाँमे किछु लोकसब सेहो बाजि रहल छलै, अरे अरे देखियौ ई की अजूबा आबि गेलै। नीचाँमे सेहो लोकसब भीड़ इकट्ठा केने रहै आ ऊपर मुँह कऽ कऽ सब ताकि रहल छलै, बाजि रहल छलै। सब गोटा आङ्गुर दिखा दिखा कऽ ऊपर देखै छलै, देखियौ देखियौ ई हंस सब की लेने अछि मुँहमे, छै बीचमे कथी उड़ि रहल छै। सबटा लोकसब बात करऽ लगलै। तऽ कछुआ कहलकै, अरे हमरा तऽ एकरा सबके बतेबाक चाही कि बीचमे पहिल बेर कोनो कछुआ उड़ि रहल छै। ओ हम बहुत एक्साइटेड छी बतबै लेल। ओ बहुत एक्साइटेड भऽ गेलै कि हमरा बतेबाक अछि लोक सबके, हम बतेबाक अछि कि देखियौ हम छी कछुआ कछुआ। आर बौआ सब यौ की भेलनि, ओ ई बतबै लेल मुँह जहिना खोलला एक रत्तीके, बस की भेला नीचाँ धड़ामसँ खसि पड़ला। कियाकि मुँहसँ तऽ ओ डण्डा पकड़ने छलथि हेँ ने, हुनका तऽ कते बेर कहने रहनि दुनू हंसके मुँह नहि खोलब, अहाँ डण्डा पकड़ने छी। आ बाँकी दुनू छोरपर दुनू हंस डण्डा पकड़ने छलैया आ बीचमे ओ कछुआ पकड़ने रहै। लेकिन कछुआ ओकर सबके बात नहि सुनलकै आर ओहि मुताबिक ओ बाजै लए हुनका मुँह अपन जहिना खोलला, बस नीचाँ खसि पड़ला। दुनू हंसके ई बात बुझले रहै कि एतेक बजै छै तऽ ई अपन नुकसान करबे करत। दुनूटा हंस बहुत उदास भऽ गेल, लेकिन की करितै, अपन फेर आब उड़ि कऽ ओ नव पोखरिके तलाशमे, नव पोखरिक खोजमे ओसब अपन चलि गेल। दुनूटा हंस बड्ड उदास भऽ गेल कियाकि ओकर जे दोस्त रहै से चलि गेलै। केहन लागल खिस्सा? नीक लागल? तऽ एहि खिस्सासँ अपना सब की सिखलियै? एहि खिस्सासँ ई सिखलियै कि जखन जरूरी पड़ै ओहि समयमे ध्यान राखी कि कतऽ छी, की छी, कोनो दोस्त या किछु सुझाव दिए तैँ बेसी एक्साइटमेन्टमे या बेसी उत्साहमे कोनो काज नहि करी। बेसी उत्साहसँ की भऽ जाइ छै, काज गड़बड़ भऽ जाइ छै। हमेशा शान्त मोनसँ करी, ध्यानसँ करी। जल्दी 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 बहुत एक्साइटेड छी, ओहिसँ काजके नुकसान होइ छै। हमेशा ध्यानसँ धैर्यपूर्वक ओ काजके मोनसँ करितहुँ। आइ कछुआ यदि एकदम ध्यानसँ मोनसँ अपन डण्डा पकड़ने रहितै तऽ ओहो अपन आइ एकटा नव पोखरिपर जइतै, ओतऽ फेर अपन ओ रहऽ लगितै। लेकिन ओ बात नहि सुनलखिन ककरो आर ओ अपन आदतसँ मजबूर फेर बड़बड़ करऽ लगला। तऽ बड़बड़ करऽ लगला तऽ नीचाँ खसि पड़ला। सुनलियै बौआ सब? तऽ आब हम पूछब एकटा सवाल। सवाल ई अछि कि दुनू हंस के बीच में डंडा पर के लटकल छलैया? सवाल एक बेर फेर, दुनू हंस के बीच में डंडा पर के लटकल छलैया? अहाँ सब अपन जवाब हमरा पठा देब। अहाँ सब अपन जवाब अपन मम्मी पापाके कहबनि कि हमरा nenabutru@gmail.com पर पठा देथिन। आर हम नीचाँ लिख देने छियनि अहाँके नाम, अहाँ कतऽसँ बजै छी, हमरा ई सबटा पठा देथिन आर अहाँके जवाब सेहो। ठीक अछि? अहाँ सब बहुत बुधियार छी, एनाहिए खूब खाउ, खूब पढ़ू, खूब लिखू और खूब बदमाशी करू अहाँ सब। और अहाँ सब हमरा पेंटिंग अपन सेहो पठायब। अहाँ सब ड्रॉइंग करै छी ने, तऽ अहाँ सब कछुआके फोटो बनाकऽ हमरा सेहो पठायब, हंसके फोटो बनाकऽ हमरा पठा सकै छी। ठीक अछि? अहाँ सब अपन जवाब सङ्गे हमरासँ इहो सब पठा देल करू। हम चलै छी, अगला बेर फेर आर खूब ग्रीन वेजिटेबल्स खायब, खूब पानि पियब और अपन टीथ दाँत जे ने से खूब क्लीन राखब। खूब रास चॉकलेट्स आ जंक फूड सब नहि खायब, ठीक अइ? नहि तऽ पेटमे दर्द करत और दाँतमे की हैत, जते जर्म सब अइ ने ओ डांस पार्टी करऽ लगता अहाँके डांसमे, अहाँके दाँतमे। तैँ बेसी चॉकलेट सब नहि खायब, नहि तऽ अहाँके सुन्दर सुन्दर दाँत सब खराब भऽ जायत। ठीक अछि? अहाँ हमरा पता अइ अहाँ सब बहुत बुधियार छी, अहाँ सब बेसी चॉकलेट जंक फूड सब नहि खाइत हैब, नहि? आब हम जाइ छी, आब हम फेर आयब अगला बेर एकटा नव पंचतंत्रके खिस्सा लऽ कऽ। अपना सब ककर खिस्सा सुनै छियै? पंचतंत्रके खिस्सा। चलू आब हम जाइ छी, bye bye, take care, love you all.